देखियौ, हम एकटा कुकर लेलहुँ, साग साफ कऽ कऽ रखने छी। एहिमे 4 गिलास छोटा गिलाससँ पानि डाललहुँ हम अपना अन्दाजसँ, आओर ओहिमे साग साफ कऽ कऽ रखने छलहुँ से हम डालि देलहुँ। एहिमे लौकी एक कटोरी डाललहुँ हेँ काटि कऽ, आओर नमक आओर हल्दी डालि देलहुँ कनिक, आ 1-2 बूँद तेल दऽ देलियैए। जे उबाल आबि जाइ छै ऊपर तऽ गन्दा भऽ जाइए, ढक्कनसँ बाहर निकलि जाइ छै, तऽ आब ई बाहर नहि निकलत। आब हम कूकर लगा देलहुँ, आब गैस ऑन कऽ लेलहुँ हँ, एहिपर चढ़ा देलियै आ 2-3 सीटी लगेलाके बाद उतारि लेने छलहुँ हम। एहिमे रही चला देने छलियै। देखियौ, रही देलाके बाद एहन अछि। आब एकरा हम छौंका लगायब। ओहिमे देलहुँ हँ तेल, जीरा, तेल, जमाइन आओर मिर्ची, हरी मिर्ची डालि देलहुँ हम। आलू रखने छी उबालि कऽ सोहि कऽ।